हम सब आदमीके कहै छियै जे हमरा सबके कम, हम तऽ अपना हरेक अभिभावकके कहै छी कमसँ कम 12 कक्षा तक अहाँ बच्चाके अपना संगमे राखि कऽ पढ़ाउ। जाहिसँ बाल मनोविज्ञान पर सेहो नकारात्मक असर नहि हेतै, बच्चा काल्हिके दिनमे अहाँके कुलतमे नहि फँसत। तऽ ओकरा तऽ फेर पढ़ऽके वातावरण तऽ देबऽ पड़लै। वातावरण तऽ एहिठाम छै ने जनकपुरमे। मानि लिअ एकटा बात हम कहै छी, काल्हिके दिन विगतके अगर हमसब उल्टा कऽ देखियै तऽ एहिठामके शिक्षक पहाड़मे, काठमाण्डूमे, अखनो अधिकांश एहिठामके शिक्षक ने काठमाण्डूमे विभिन्न क्षेत्रमे नाम कमा रहल छै। तऽ एहिठमन मानि लिअ जे छै से अभाव केना हेतै? एहिठाम तऽ शैक्षिकके मानि लिअ एकटा वातावरण छै। हमरा तऽ अभिभावक जे एक रति जागरूक हेतै तऽ हमरा नहि बुझाइ जे एहिठमन बच्चाके बाहर पठबऽके अवस्था।